रहल बात राजनीतिमे आबैके, रामधारी सिंह दिनकरके एकटा कविता छलनि यऽ, ओकर एकटा छंद हम सुनाबऽ चाहब अहाँके चैनलके माध्यमसँ। विद्रोह, क्रांति या बगावत कोई ऐसी चीज नहीं जिसका विस्फोट अचानक होता है। विद्रोह, क्रांति या बगावत कोई ऐसी चीज नहीं जिसका विस्फोट अचानक होता है, आ घाव भी फूटने से पहले कई दिनों तक पकता रहता है। एहि कविता Hey there. Subscribe to my channel. जागू मैथिल के विशेष कार्यक्रम भेंट घाट में अपनेक स्वागत अछि। प्रणाम सब गोटे के, जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी आबि उपस्थित छी तरौनी पंचायत में और हमरा संग छथि पंचायत समिति के उम्मीदवार क्षेत्र संख्या 108, नाम हिनकर छनि रंजीत कुमार। ओना गाँव में सब प्यार से छोटे सेहो कहै छनि, तऽ हुनका संगे एखन बात करब। ताहिसँ पहिने रंजीत जी के हम बहुत बहुत स्वागत करबनि अपना चैनल में। जी अहाँके बहुत बहुत स्वागत अछि रंजीत जी। जी प्रणाम अहूँके आ सब मतदाता मालिक और जे भी हमर पैघ बुजुर्ग छथि हुनका चरणमे हमर प्रणाम। काजके अगर बात करी और विकासके क्षेत्रक, तऽ ई सब बातसँ पहिने हम चाहब जे अहाँ अपन छोट छिन परिचय, चूँकि आदमीके एहि चीजके बहुत उत्सुकता रहै छै जे अहाँ राजनीतिक क्षेत्रमे आबऽसँ पहिने कोन क्षेत्रमे रहियै, सेवामे रहियै की रहियै, तऽ ई चीज जानऽ चाहै छथि, तऽ चाहब जे अपने एक परिचय दऽ दैतियै। सबसँ पहिले हमर नाम भेल रंजित कुमार। प्यारसँ लोग हमरा छोटे नामसँ बजाबै छथि आओर बेसी अधिकतर नाम आदमी जे छै हमरा इएह नामसँ पहचानै छथि। राजनीतिमे आबऽसँ पहिले सर्वप्रथम हम शिक्षाके क्षेत्रसँ जुड़ल रही, लेकिन किछु कारणवश शिक्षाके क्षेत्रसँ हम अलग भऽ कऽ व्यवसायसँ जुड़ल छी आओर सामाजिक कार्यसँ सेहो जुड़ल छी। जे भी कोनो हमरासँ बनि पड़ैए, जे हमरा लेवलके अछि, जतऽ तक हमर सहयोग भऽ सकैए अपन समाजके व्यक्तिके लेल, ओ हम तन मन धनसँ उपस्थित रहै छी, उपस्थित रहब। जीत हार अलग मैटर राखै छै। राजनीतिमे आबऽसँ पहिले हो यदि कोनो व्यक्तिके हमरासँ यदि 12 बजे रातिमे सेहो यदि कोनो काज पड़ै छनि तऽ हम तुरन्त हुनका लग हाजिर होइ छी। बशर्ते हमरा लग सूचना आबै, तुरन्त हुनका लग हम हाजिर होइ छी। बहुत नीक बात कहलहुँ अहाँ जे किनको अगर जरूरी होइ छनि 12 बजे रातिोमे तो अगर जानकारी अहाँ तक पहुँच जाय तऽ अहाँ ओहिठमा हाजिर होइ छी। मनुष्यके एकटा बहुत बड़का ई चीज गुण होइ छै, एकटा मनुष्य दोसर मनुष्यके जे छै से जाबत ओकरा मतलब दया कहियै या मदद कहियै, दुनू चीज एकरा कहियौ, ओ हेबाक चाही एकटा प्राणीके शरीरमे आओर ओकरा मानसिकतामे सेहो हेबाक चाही। चाहब जे एखन जे उम्मीदवार सब छथि, चूँकि चुनाव छै मैदानमे, बहुत उम्मीदवार सब छथि, तऽ लोक अगर अहाँके वोट करै छथि तऽ अहाँमे की एहन गुण छै? चूँकि जे आर्मीके जेनाकि अपना गाँव घरमे देखबै जे आर्मीके ट्रैक परमे 300 400 बन्दा दौड़ै छै, लेकिन ओहिमे चुनल जाइ छै वएह 5 सँ 7 गो जे सबसँ आगू रहै छै। तऽ अहाँमे की गुण अछि? यानी अहाँ जे एखन काज भऽ रहल छै अहाँके क्षेत्रमे, अहाँके अनुसार ओ की काज हेबाक चाही जे एखन जे आदमीके ओहिसँ लाभ भेटै छै तऽ से ओकरा ओहिसँ अधिक लाभ भेटैके चाही? ई अहाँके नजरिमे कोनो एहन योजना अछि? जी बिल्कुल। सबसँ पहिने ई बात जे एखन जे भी योजना चलि रहल यऽ, ओ भारत सरकारके स्कीम होइ, बिहार सरकारके होइ या पंचायती राज अधिनियमके तहत कोनो विशेष आदर्श पंचायतके कोनो भी दर्जा भेटैवला गप होइ, आदर्श ग्रामके घोषणा होइवला होइ, या एकटा आओर भी बहुत सारा एहन प्रोग्राम छै, जेना एखन बिहार सरकारके काल्हि हमरा सूचना भेटल हन, जानकारीमे आयल हन जे बिहार सरकार जे छै आब बीमारी सबके सेहो सर्वे कऽ रहल छथि डोर टू डोर आशा दीदी आओर जीविका बहिनके द्वारा, जे कोनो भी व्यक्ति यदि कोनो परिवारमे गम्भीर बीमारीसँ यदि ग्रसित छथिन, as a cancer, HIV या बहुत तरहके छै, ओकर डेटा बेस सरकार तैयार कऽ रहल अछि आओर एकर भारत सरकारके आयुष मंत्रालय एकरा अपना हाथसँ हैंडल करता। बहुत सारा एहन काज छै जे पब्लिकके पतो नहि छनि, आ यदि पता छनि ओ जेता किनका लग। जनप्रतिनिधिके चुनिकऽ यदि भेजल जाइ छै तऽ हुनकर उदासीन रवैया देख कऽ जनता लोकनि सेहो मर्माहत छथि। बहुत सारा एहन काज छै जे एखन तक अधूरा छै। रहल बात हमरामे की गुण अछि, गुणके बखान अपनासँ नहि कयल जाइ छै। अपने मुँह मियाँ बिट्ठूवला जे गप छै ओ नहि हेबाक चाही। गुणके बखान तऽ यदि अपन सोशल मीडियाके के माध्यमसँ या आओर पब्लिक फील्डमे ओपिनियन लऽ कऽ अहाँ ई पता कऽ सकै छी। अगला बात, पब्लिक अहीँके वोट किया करतथि, ओकर जवाब हम एहि रूपमे देब। बहुत सारा एहन काज छै जे पब्लिकके हम करैत एलियनि यऽ आ करैत छियनि आ करैत रहबनि, लेकिन किछु काज एहन छै जे बिना सत्तामे रहि कऽ नहि भऽ सकै छै। ओतऽ शक्तिके इस्तेमाल होइ छै, जतऽ सरकारी तंत्रके दुरुपयोग नहि होइ, ओकर सही जगह पर सही समयमे सटीक आदमीके पास, लाभुकके पास ओ काज पहुँचनि, ओकरा अपना माध्यमसँ त्वरित बिना कोनो पैरवी पैगाम अफसरशाही एहि सबसँ बचाबैत जनताके सेवामे जे एकटा जरूरी काज हेबाक चाही ओहि लऽ कऽ हम तत्पर छी। बहुत नीक अहाँ बात सब कहलियै यऽ, लेकिन अहाँके गाँवसँ जखन हम ग्राउंड जीरोसँ रिपोर्टिंग केने छलहुँ या मुखिया जीके काज एकटा हमर सबके कार्यक्रम चलै छलहुँ, ओहिमे हमरा सबके सबसँ अधिक अहाँके गामसँ भ्रष्टाचारी मुद्दा सामने आयल छल, चाहे वार्ड मेंबर होथि या मुखिया होथि। इंदिरा जब प्रधानमंत्री आवास योजनाके लाभुक तक पाइ पहुँचाबऽमे 20,000 टका और शौचालयके लाभ भेटबाबऽमे जे छै से 2,000-1,500 टकाके छलैया। तऽ भ्रष्टाचारी एतेक चरण सीमा पर चढ़ि गेल छै, तऽ एहिके बारेमे अहाँके की विचार अछि? हमर सबसँ पहिल उद्देश्य अछि राजनीतिमे आबऽके जे भ्रष्टाचार मुक्त पंचायत बनाबऽके। भ्रष्टाचार शब्द जे छै ई बड़ा अपमानित करै छै कोनो व्यक्तिके या कोनो समाजके लेल, बहुत अपमानजनक शब्द छै। लेकिन किछु व्यक्तिके एहि कार्यमे भ्रष्टाचार करैमे अति आनन्द आबै छनि। आ कते दुखक बात छै जे इंदिरा आवास, प्रधानमंत्री आवास योजना जे भारत सरकारके द्वारा वित्त प्रदत्त रहैत अछि, ओ एकटा गरीब लाभार्थीके भेटैत अछि। ओहिमे बिचौलिया जे छै 20 सँ 25 हजार रुपैआ अहूँके माध्यमसँ पता चलल, आ दोसर देखै छियै सुनै छियै समाजमे सुनऽके भेटैए। रातिमे सोशल मीडिया पर एकटा बड़ा नीक पोस्ट हमरा भेटल, बड़ा नीक लागल जे गाँवके प्रधान या गाँवके समिति या गाँवके जिला परिषद, गाँवके जे लीड करता ओ नेता एहन हेबाक चाही जिनकामे जनसेवा करैके बीमारी होइ, नहि कि आवास योजना पर 20,000, राशन कार्ड पर 1,000 रुपया, शौचालय पर 2,000 रुपया, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के महत्वाकांक्षी परियोजना माय बहिन के सुविधा के लेल आयल उज्ज्वला योजना, ओहिके नाम पर 1,000 रुपया लैके लाचारी होइ। जनसेवा के बीमारी होइ लेकिन भ्रष्टाचार करे के लाचारी नहीं होइ। एहि सबके दूर करे के लेल भ्रष्टाचार तऽ कुटि कुटि के भरल छै हमरा पंचायत में। एकर तऽ सोशल मीडिया के माध्यम से सेहो हम शेयर करैत रहै छी और अहाँके चैनल के माध्यम से इहो अपना जनता के हम बताबऽ चाहै छी जे भ्रष्टाचार मुक्त एकटा कदाचार मुक्त जे वातावरण होइ छै ओकर निर्माण कयल जाय। जे एकटा छोट बच्चाके यदि कोनो काज होइ, एकटा विधवा औरत जे समाजमे यदि असगर छथि, अबला नारी छथि, या एगो केओ लाचार परिवार छै, बीमार छै, हुनका ओ जनप्रतिनिधि लग जायमे संकोच होइ छनि या मनमे कोनो तरहके भय छनि जे जायब 10,000 रुपैआके यदि मदद लै लए जायब हुनकासँ तऽ पहिले 1,000 रुपैआ घूसके रूपमे हुनका रिश्वतके रूपमे देबऽ पड़त। तैँ एहन माहौल हम चाहि रहल छी जाहिमे एकदम निर्भीक रूपसँ जनता, जनता मतलब वोटरेटा नहि होइ छै, जनताके रूपमे बच्चा सेहो आबै छथि, वृद्ध सेहो आबै छथि, बहुत तरहके विधवा महिला आबै छथि, निर्भीक भऽ कऽ अपन बात बेबाकीसँ अपन प्रतिनिधि तक पहुँचाबथि और जाहि प्रतिनिधिके ओ चुनिकऽ अपन आवाज बनाकऽ अपना पंचायतमे या अपना प्रखंडमे यदि भेजलखिन यऽ हुनकर ओ आवाज आगे बुलंद करनि। करतै। बहुत सुन्दर अहाँ विचार सब कहलियै। हम अहाँ जाहि समाजसँ बिलोंग करै छियै ताहि समाजके हम अहाँ सब किछु मानै छी, ओहि समाजके हम अहाँ गार्जियन मानै छी, मुदा ओहि समाज आब ओ समाज समाज कहऽके लायक नहि रहि रहल छै। चूँकि समाजेसँ ई सब सबटा घटनाके जे उत्पादन होइ छै ने से समाजसँ होइ छै। आइ चूँकि एकटा गरीब व्यक्ति अगर भूखे सुति रहल छै तो गलती ओकरे नहि छै, गलती हमरो अहाँके छै जे हमरा अहाँके पता चललाके बादो हम अहाँ ओकरा भूखल सुताबै छी। ई गलती हमरो अहाँके छै। नहि किछु तऽ ओकरा कमसँ कम 2 वक्तके रोटी देबाक हमरो अहाँके जरूरी छै। तेनाही भ्रष्टाचारीके जहाँ तक बात रहलै तऽ शौचालय योजना होइ कि इंदिरा आवास योजना होइ, जे भी होइ, ओहिमे अगर हम अहाँ 2000 टाका या 20,000 टाका दै छियै तऽ हम अहाँ तऽ दोषी छी। तकर बाद जाहि व्यक्तिके पता चलल आ पता चललाके बादो अगर ओ कोनो कदम नहि उठा रहल छै तऽ दोषी ओहो आदमी मानल जाइ छै। लेकिन विशेष जे छै से हमसब एखन बात करब पंचायत चुनावके, और एकटा सब गोटेसँ निवेदन, समस्त मतदातागणसँ निवेदन हमर सबके अछि जे वोट किनको दबावमे नहि करी। मतदान, मत मतलब वोट और दान मतलब होइ छै जे अहाँ ककरो निःशुल्क, जे बिना कोनो पाइके, जाहिसँ कोनो धनके बिना कोनो धन लेने जे दैत होइए तकरा कहल जाइ छै दान, जाहिके पाछू अहाँ अपन स्वार्थ नहि देखियौ। मतदान करी, 500 और 1000 रुपैआ लऽ कऽ जे वोट दै छियै आ वोटमे जितेलाके बाद अहाँ अपन और अपन बच्चाके जे भविष्य खतरामे डालै छियै, कमसँ कम से चीज नहि करू। और एकटा और चीज, जे भी भ्रष्टाचारके आगू बढ़ाबै छथि, चाहे ओ अहाँके पंचायतके मुखिया होथि चाहे वार्ड सदस्य होथि, हुनका सीधा गट्टा पकड़ू और कहियौ बस ई जरूरी छै। अगर आवाज नहि उठेबै तऽ ई चलिते रहतै। ताहि दुआरे सब गोटे एहि पर मे आवाज उठाउ। और हम छोटे जी चाहबनि जे हमर चैनलके माध्यमसँ जनताके अगर कोनो संदेश देबऽ चाहैत हेथिन तऽ संदेश जरूर देथिन। चैनलके माध्यमसँ संदेश तऽ देबे टा करब, मुदा ओहिसँ पहिले एकटा बात आओर हम कहऽ चाहब जे अहाँ चर्चा केलहुँ जे समाजमे यदि कोनो व्यक्ति भूखल रहै छै, हमरो कर्तव्य बनैत अछि समस्त जनताके सामूहिक प्रयाससँ हुनकर मदद कयल जाय। अपन मुँहसँ अपन प्रशंसा नीक नहि लागैत अछि, मुदा अपन क्षेत्रक जनताके जानकारीके लेल अहाँके माध्यमसँ ई हम बतायब, कोरोना एहन वैश्विक महामारी एलै जाहिसँ पूरा दुनिया त्रस्त अछि। अर्थव्यवस्था कतेक देशके चरमरा गेलै। भारतके GDP दोसर दौरमे कोरोना 2 में गिर पड़लै आ कोरोनाके तेसर लहरके दरमियान GDP जे छै ओ उठलै हन। बहुत सारा व्यक्ति सड़क पर आबि गेला, बहुत कंपनी बंद भऽ गेल। हँ, ओहिमे फेर बहुत कंपनीके स्टार्टअपो भेल। सबके अपन अपन हिसाबसँ क्षति छलनि, अपन अपन हिसाबसँ फायदा छलनि। एहि दरमियान हमरो गाँवमे किछु व्यक्ति एहन छलथि यऽ जिनका राशन कार्ड नहि छलनि यऽ, अनाज हुनका नहि भेटै छलनि यऽ। हम युवा वर्गके जे हमर किछु साथी लोकनि छथि हुनका सबके मददसँ, लाभुकके हम नाम नहि लेबऽ चाहब, लेकिन बहुत सारा एहन लाभुक छथि जिनका हमसब घर तक अनाज निःशुल्क अनाज पहुँचेलियनि। क्वारंटाइन भऽ कऽ जे हमर बन्धु बान्धव सब गाँवमे एला, क्वारंटाइन सेंटरमे बहुत जगह अनियमितता सेहो देखल गेल। ओतहु जहाँ तक हमरा बनि पड़ल हम अपन ग्रामीणके सहयोग केलियनि। ओहिमे कोनो जाति पातिके भेदभाव नहि कयल गेल, हेबाको नहि चाही। रहल बात राजनीतिमे आबैके, रामधारी सिंह दिनकरके एकटा कविता छलनि हँ, ओकर एकटा छंद हम सुनाबऽ चाहब अहाँके चैनलके माध्यमसँ। विद्रोह, क्रांति या बगावत कोई ऐसी चीज नहीं जिसका विस्फोट अचानक होता है। विद्रोह, क्रांति या बगावत कोई ऐसी चीज नहीं जिसका विस्फोट अचानक होता है, आ घाव भी फूटने से पहले कई दिनों तक पकता रहता है। एहि कविताके एहि छन्दसँ इंस्पायर भऽ कऽ, उत्प्रेरित भऽ कऽ राजनीतिमे हम एलहुँ हँ आ निस्वार्थ भावनासँ सेवा करैके लेल अपना जनता लोकनिके बीचमे हम तैयार छी। रहल बात अपना जनताके किछु संदेश दैके, चैनलके माध्यमसँ अपना समस्त अपन जे क्षेत्रके जे हमर जनता छथि, ग्राम पंचायत राज तरौनीके क्षेत्र संख्या 1 के जे हमर जनता छथि, जाहिमे हमर 8 गो वार्ड अबैया हमरा क्षेत्रमे, मुर्तुजापुर के 3टा वार्ड और अपन गाँव के 4टा वार्ड आ छोटकी तरौनी के 1टा वार्ड संख्या 8। समस्त मतदातागण के मीडिया के माध्यम से यह कहऽ चाहब कि बहुत सारा प्रत्याशी जे छै मैदान में छथि, किनको पर पटाक्षेप हुनकर मामला के या हुनका पर आक्षेप कोनो भी हुनका पर दोषारोपण नहीं करैत हम ई कहऽ चाहब। अहूँके माध्यमसँ जानकारी भेटलनि, अहूँ कहलियनि यऽ जे अपन मतके जे छै दान कयल जाय। जे आदमी आइ अहाँके 500 या 1000 रुपया दऽ कऽ खरीद सकैए, चुनावके बाद वएह व्यक्ति अहाँके 500 1000 रुपयामे बेच सकैए। एहिके मद्देनजर एहि बातके ध्यानमे राखैत कोन प्रत्याशी कते दिनसँ अहाँके बीचमे छथि, विगत कई चुनावसँ ठाढ़ भऽ रहल छथि, जातिगत राजनीति कऽ कऽ होय या किछु अपन द्वेषपूर्ण राजनीति कऽ कऽ होय, गाँवके वोटके ध्रुवीकरण करैके लेल समाजके बटाधार कऽ रहल छथि, जातिगत कार्ड खेलै छथि, ओहि सबसँ परे एकदम निश्चल भावनासँ सही ईमानदारी दिखाबैत जे नेक और शिक्षित प्रत्याशी छथि अहाँके नजरमे, हम जबरदस्ती किनको वोटिंग करैके लेल नहि कहि रहल छियनि। जे भी हमर मतदाता मालिक छथि ओ नीक प्रत्याशीके चयन करैत मतदान करैत, यदि हुनका नजरमे हम यदि ठीक छियनि जे शक हमरा ओ वोटिंग करैत जिताबैत, अपन क्षेत्र संख्याके 1 के आवाज हमरा बनाबैत, तकर बाद देखैत जे हुनकर उम्मीद पर खरा उतरै छनि। बहुत सुंदर बात कहलथि जे जे जनता के नजर में या मतदाता जे छथि हुनका जे ई बुझना चाही जे ई नेताजी हमरा सबके जितला के बाद विकासक क्षेत्र में सबसँ आगू लऽ जेता, हमरा गाँव के, हमरा समाज के, हमरा क्षेत्र के विकास करता, हुनका अहाँ सब सब गोटे बेझिझक भऽ कऽ वोट दी, हुनका जिताबी और अपन आवाज, चूँकि जनता के आवाज सब जगह पहुँचै छै लेकिन कतौ कतौ एहन जरूरी छै जे हुनकर माध्यम बनै छै, ओ जे जिनका अपन चुनै छथि ओ माध्यम बनै छथिन, ओ ओहिठमा आवाज उठाबै छथिन। तऽ एहन आवाज नहि बनाबी जे ओ अहाँके आवाजके दबा सकथि, एहन आवाज बनाबी जे अहाँके आवाज आगू तक ओ पहुँचा सकथि। एतबे हमसब निवेदन करब। एहिके संग हम विदा लेब अहाँ सब गोटेसँ। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी।